आइयो गामे दिसन जाइ छियै। चल ना गामे में सेफ रहबे। हम दोनों भाई का बियाह के लिए हमरा दोनों के तो अपना घर में रख ले। भाई के बियाह कर लिया? हां गे। ये दैया हमरा घर में तो हमर दादी सुतल। तो दादी सुतल नु नै सुतले छोड़ दे भने सुतल है। ये दैया के अपना दादी रे गे my गई अखन तक छले छोरी घर ही में तुरंते भी लागल कतबो हला कर छी गे फुलकी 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 के वानी छे तो नहीं है। आ केकरो जे कह जेबी कि हमर बेटी घर में नहीं हबा त गांव के लोग कहते एते पहरा के बेटी कत चल गेल हो। ककरा कहिए नहीं कहिए मर्दबो नहीं अबी बदल खसुआ अकेले टेंशन से हमरा कपार फटैया। हमरा त अपना खेत हो तो नहीं आबस से बुझबी खेत लग चल गेलै। ए कथी भेल केला धूरपुर धूरपुर करे छे? गे भाई गे ये कथी कहू ये दो तोरी के कुछ कहले आइला न या आ कथी कहू ये कहना कहबे तब नै बुझबै हैं भोकरे छ ज्यादा आ कहना ये फूल के बारे कांचा घर में नहीं आएगे। ऐ त घर में नहीं त कतौ होते अरोसिया परोसिया घरे गेल। सकतिर सकतिर ताक लेले छौरी के टोला परोस में कतौ नहीं है हमरा बुझाय कतौ भाग गेल छौरी। ए चुप चल जा छी देख कतौ भागतै जा कतौ जेबे देखै चल ना देखै छै टोल पड़ोस में कहूं ओनी होते ओइ टोल पर गेल होते कहूं सखी सखी बहिन पाजा रे सखी उकी लग गेल रहतै तखनी तखनी चल आयल रहतै। ए मार तो दिमाग चलबै जा चल पहिने चल जल्दी चलो मैं को दे छी बेटा चुप ना चल ना रे रे रुक जा या त या कनी या त या भाई चुप ना कथी भेलै गेल साउस ए त के बाबू मर गेल नहीं त पहिला भोकरी छी उ नहीं मरलै या हमर बौआ पुल की ने चलो। हां ये 3-4 घंटा से गायब है नहीं बेटा है के पहिला बाबा मतार छी त ध्यान नहीं राखो या बेटी कत गेल नहीं गेल नहीं भेटे है के क्या रे सुतल छलियै हम आ ताले निकल लइए कोन बाटे नहीं बुझबो नहीं कैलिया कत निकल कोनो जानकारी तो तोरी का हमरा कोन जानकारी रहा अहाँ के कोनो जानकारी नहीं रहती जानकारी त खोज लेती आ के तोरा पूछती। अरे बहन हो सुना अब ओकरा तोरा बच्चा के खोज देने छल सात घाट से त छले कथी नाम छले यो ओकरा छोटा टाके नहीं एगो चमकी के। हां चमकी चमकी के चमकी के ओकरा जने सात घाट छला ओकरा जने जाय हबे छले त कानू कम बुझलियै दुए कानू कम कल छी बौआ त यो छाती पेट के कनाया हमर बेटी के पता लगतै पढ़ल लिखल छी पढ़ल लिखल छी त कथी हम दिमाग उड़ा दू हैं जकरा जने संग हता ओकरा पहिले पूछ आ ओकरा से पता नहीं लगता तकर बाद हमरा ला फेरो आबा हमरा से फेरो पूछ बोला ना चल ओकरे घर एना भो भा रास्ता पर नहीं कर नहीं त कथी कहती। हां चल ओकरे घर चलू ना त कैला हम देखी आ ओकरा कह कनी चुप भ जाला न त आतरी उजला जेतै सार पोती के बेटी कत जाए नहीं जाए से ध्यान नहीं रखे सार भैंसी जगरा या सूतल। कथी भेल कैला उदास छे कैला उदास भ गेले हंसू कथी हंसू हमरा मम्मी पापा के बहुते याद आबी है। मम्मी पापा के देखी ता शादी करे से पहले नहीं सोचली मम्मी पापा के बारे में आ अब हम बियाह कर लेली त हम मम्मी पापा के बारे में आके सोचाइए नहीं। अहाँ के नहीं सोचाइए हमरा तो 10 रंग के बात मन ने सोचाई हवे मम्मी पापा कते खोजित होती नहीं। दो भाई मम्मी पापा के बारे में सोचाई त मम्मी पापा ल रहते कैला हमरा लैले बियाह काका हम अइले के यहाँ भगा लेलिय तो हम भगा लेलु त तोरे छलु छौक मारने भगाब के सब दिन भगा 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 करे छले त भगा लेलु बहु बात ला हमरे पर मुंह फुलबे छै। एमे मुंह फुलबा के कोन बात है टेंशन हुई त हम नहीं कहू अहाँ के कहू लेकिन टेंशन नहीं लू लेकिन माहौल शांत होय दियो है आ तब अपना सब एहन जगह पर चल जाए कि वही जगह पर परिंदो नहीं पैर मार सकते। तो हमरा लेकिन बहुत डर लगे हम मम्मी की चीज मालूम है कि छमकी जोरे फुलकी के बड़ा अनजान छलियो तो मालूम तो कथी भ गेले थोड़ी ओकरा पता चलते कि छमकीए घर छी से त पता नहीं चलते। हां तो से टेंशन नहीं लू आ नहीं हमरा ओते टेंशन दू। गे दैया केना हम कही एकरा सुन के हमरा घर में से भाग जे न कराबे से हमर पोती अब की करती नहीं करती हे भगवान। छमकी के दादी तो सुतरा सुतरा गे दैया एक बित्ता के छोड़िया कते बड़ के ज्ञान है छी दू गोरा के घर में आइन देल के कनिया भर के कहाँ के का छमकी है घर में है घर में है। हां हां हाय रुक कथी है बुला दे छुए जाने घर से बाहर आओ केहन कान गोर लक जाय छै घर में देवता पितर हवा ई बर देवता पितर हवा पोती के बुला ना बाहर में जाय हम तो घर में चले आवे बुलाबै छी ना बचा जल्दी ना छमकी कने टेंशन भेला छमकी अपन बेटी के चिंता छमकी गए दमाई गेले के छोड़ गए निकल गए छमका छमकी काम करै छै ना हम रुका हम बोलबै हां बोला के ए छोड़ के कोनो कुछ जे खाओ त को तो हो के दादा थपिया देबे। हे हमरा बुझाई एकरे घर में है एकर कोन देवता पितर है से अपना सबसे छुआ देती यार। हां गई खैर छोड़ ना हमर बेटी कतौ रहतै ना त पता लगा लेबे तो चुप रहना। एक्शन हाय हाय निकालबे के ढोकियो या ये ले ले का हमर हमर बेटी के आइए कुल की जरूरत अहाँ के बड़ छल सात घाट ने आय काहे हमर बेटी हम क्या नहीं करी अहाँ के बेटी कत गेल से कत गेलै या जे तोरा था रहक चाहे ने कत गेलै से ओ हमरा नहीं था हमरा पे ना कल्ला बजी छा गई तोरा नहीं था 24 घंटा तो तोरे जरा रह तोरा था नहीं का तोरा झूठ नहीं बाजबे ए हमरा पोती पर ना हुरका नहीं कथि समझै छ ए नहीं नहीं देखो ना बाबू मैं चला घर में बाबू बाप रे गेट लगा गेट लगा ले हे गे चल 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 काचे कथि कहियो गए आई पूछबे त करे हो ई घर में रखना छै घरो में नहीं जाय छै तो से आता बले छुए आई आंधे ना जाय छै छुआई हबा हां हम त कथि ढोकबे कर दू। हे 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 कथि कहला करै छै तू सब हमर फुलकी बौआ कदा ने कदा चल गेल है आ एकरे जरे बेसी सात घाट रह चल अखनी झूठ बजे है नहीं हमरा घर में नहीं नुकाइल नहीं नुकाइल ओइ के मतलब हमरा घर में नहीं नुकाइल ई सब जाई हमरा घर में ताके। अच्छा तोहर का नाम के तोरा घर में नुकाइल हौ हमरा पूरा शक लगै छौ तू एक काम करा तोरा घर में घुसबे करा और चेक करा करबे की कथि है कथि है घर में देवता पितर हवा चप्पल खोल के छी हाथ ना तू हो जा देवता पितर हमरो जाय दे चप्पल खोल चल क्या है ताके तू पुलिस के लिए तू जे न करले है त तू आ पुलिस हो तो दरोगा या तो या तो पकड़ के ला जा तू शराबी जी गया अगड़िया गाड़ी गया कल करे जवन का पता छोड़ देले हो हमरा टेंशन दिया लागे। चुप न गई हम कथि करे हम समझ में नहीं अभी हबे बेटी गेट लग गेट गेट देखी गई मां गदरिया गदरिया क्या मां गई क्या तू कथि करे गई गई अच्छी रो देखिए हे तू जाता पर पुटिया निकलता ये वो हमरा हाथ की जाते वो जाता पहले उतार ले पहले करा उतार अब ओए परिवार आओ अरे तोरा पास साफे दिमाग न हो महेश पहले एकरा बाहर निकाल के मैं गई चल साल बाहर तू पहले चल चल आ न चल तोरा ये चिल्ला गया तो खुला चल गए ए बढ़िया ये हा का चले सुआ छुआ या हमरा बैठ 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 आये शर्म कोनो गतर में नहीं होय हमरा आई आ उज्जल बकरी केना कहल छलिया हमरा घर में या कनपत्ता के मन छला तुमसे बात हमरा का चीज एकरा छोड़ के ओकरा ततार दही ई कथि या आई लाज सब होय हर कहां के दोसर के बेटी के पुतो के भजी है केना भजी गाले गाले केना शर्म तो होबे प्यार करे चली रे प्यार करे छले मोहन प्यार भैया मोहन प्यार भैया अरे फुट्टा बेटी लागी हरान छी हम गई प्यार करे चले तो कोई बात नहीं सोहरदे मुहे ते कहता त सजा बजा के बियाह कर दे कि ई साले सुन का एकरा कत बुद्धि हवा कतु कहनी सब बात कहै छै ओकरा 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 महेश भैया बात नहीं लाबा ना गलती हो गेलै ऐसा गलती भ गेलु ना तू ओकरा घर जाय छलिया आ वो तोरा घर आबि छलुआ तोरा त भाई बहिन के रिश्ता राखे के चाही आ तू ओकरा से भगा के ले एलु का तू पति दाग विश्वास कर तू ही का महेश एकरा की कहल जा तू ही का हम त की कहबो हम त तोरा इहे कहबो ए सार के पुलिस में धऽ दह आ तो अपन बेटी के पकड़ा आ घर लेके जा आ मरम्मत करिहा ठीक है उहे करबै उहे करबै ओकरा ओकरा त जत्तै देखबै ओतक कटबै। कटबै चल हमरा घरे लके जाइ छी। ल चल। आ पुलिस स्टेशन में लके चल कर। चल चल। चल तोरा बुढ़िया तोरा नाम धरबै निवाला में। हां चल। ओकरो धा दिया जेल में। देखले अब हमरो धरते ना जेल में जे न करा से तो मुंडी। ये दादी गलती भ गेलै, साथी संग छली नै ते पर घर में घुसा लेलियो। गे हम जाने छी तोर संगी साथी हौ, आइ के बाद एहन करम नहीं करिए से केकरो ला के घर में घुसैए न त आइ हमरा छोड़ दे के न त पुलिस हथकड़ी लगा के ल जैते। गे दादी तोरा नहीं जाय देबो हम पुलिस थाना में, आब हम केकरो नहीं लेबी घर में, गलती भ गेलै। चल घर लगा। घर लगो। बंद कर बंद कर।